वही चोद कते रौदा है रे बुढ़वा, मालिक के बोला जल्दी, कथी ठीक करबे के हो, जल्दी ला, हमरा ला टाइम नहीं छे होते। रो भाई, होश में बात रही छे मालिक। मगर तू मालिक जका बुझाए नहीं छ, पक्का ई छोरा तोहर नौकर छ ना? रो भाई, कनी होश में बात, ओकर बेटा छियै हम। रे बे, मगर तोहर बुढ़वा से शकल नहीं मिल रहल छौ। हैया ले हीटर, इहा हीटर है, जल्दी से ठीक कर, गर्मी लगै छै, देखै छी कते गर्मी छै, चलबै के हैया। यौ सारी पूरा खानदान सार पागले तऽ नहीं छै की? बौआ, कोनो चीज के तोरा जरूरत है त बुआ से मंगा लिया। ठीक छै, जा। ठीक से सुनली कि नहीं? हाँ रे सरधुआ, सुनि लेले, जल्दी ठीक कर ना। यौ बहा चोद, कोन पागल के खानदान में आबि गेल छै से नहीं कहि, रुक ठीक करै जो तोरा। रो बही तऽ हीटर के बॉले फ्यूज क गेल छौ। ले ले, पकड़ पकड़, ए कंडेंसरो खराब हो, पकड़। सुन ना, एक गिलास पानि लऽ कऽ आ तऽ बुआ कनी ठीक कऽ दै छौ ताबे हम। गोई मिया, गोई मिया, नहीं हम जो तू कुछ चोरा लेबी तऽ पहिने काम कर, तब हम पानि आनि देबो। रे भाई, तोरा हम चोर बुझाइ छौ के? बात तो सही है। अच्छा ले, एगो काम कर, ई रखने रहत। आइ गे, ई छोरा जे छौ तकर बियाह दान भेलौ आ कि नहि? नहीं, अभी लड़कीए खोजि रहल छै। बौआ, ठीक भेलै कि नहि? हँ हँ, भऽ रहल। किरनी की भेलै? हैया ले, इएह हौ। गे चोरनी छा तू गे? गे, इएह काम कर छी, चोरी कर छी तू? हौ बाबू, हमरा केला मारे छै, इएह देने छलै रखे ला मिस्त्रीया। अरे सहिए में हम ही देने छलियै रखे ला। कोनो बात नहि, आब कनी याददाश्त कमजोर भऽ गेलै। रे कनी कनी सुनता रे, सार ताइ केने चलै छी, देह में देह रगड़ के चलैया। अरे बाबू, गलती भऽ गेलै, लेकिन ई मिस्त्रिया केला बजै छ? हम छी आईटीआई केने, हम ही ठीक कऽ देतियै। रे ससुर के नाती, एते दिन से राखल छल, केला ने ठीक केली? अरे तऽ एते दिन से हमरा कहियो कल ह। रे तू आईटीआई केने छी रे? हाँ। ले तऽ पकड़ तऽ, ठीक करता। नहीं हो भैया, नहीं पकड़, ई मिस्त्रिया फंसा देतो। हो बुढ़वा, देखता ई दुनू मदद नहीं करे ह। रे घोड़ा सन सन के भऽ गेल, तोरा बुते एकटा कामो नहि होय कैल। हाँ हाँ, रह दह, भऽ गेल आब ठीक। ले पकड़। रुको जरा, सबर करो। चल, 900 रुपया दह। अतबी काम के तोरा 900 रुपया भऽ गेल? लाबो तऽ बेटी पैसा कनी। जल्दी लके आबऽ, लेट भऽ रहल है, हमरो निकलब। ले बाबू। ले तू अपन पैसा। लाबऽ। अच्छा तऽ हम चलै छियै। ठीक है। बौआ, अपन जे हे तू पाइ लऽ जो या। पाइ? कथी के पाइ दै छै एकरा हौ? अरे एकर कमीशन दै छियै, काम तऽ तोहन 300 के भेलै। अच्छा। कहने छलै इएह जे बाबू से 900 रुपया लऽ लिअ। ओ सार, आ कमीशन खा लगली, कमीशन खा लगली आर के पैसा। हे रुका, खाली तू हमरा मारने जाइ छ, कोनो कमीशन लेने छै एकरा से? ई तोरा बुड़क बना के चलि गेला। सार सब एक गिलास पानिओ नहि देता, बड होशियार।